हाय दोस्त, अहाँ सब केहन छी? उम्मीद करै छी कि नीक हैब। ठीक ने? ठंडा कते छै? हमरा बहुत ठंडा लागैए। आइ दिनमे कनि रौदा निकलल रहै तऽ छत पर गेल रही, कनि देह गरमायल, फेर नीचाँ अयलहुँ ने तऽ हमरा ठंडा लागऽ लागल। तऽ हम की केलहुँ, अपन हीटर जरेलहुँ, हीटर जरेलहुँ आ हीटर लग अपन बैठल रहै छी, देहके सेकैत रहै छी, किया तऽ ठंडा बड़ छै। आ ठंडा लागि जायत तऽ मुँह कान टेढ़ भए जायत, तऽ फेर की करब? अहाँ सबसँ जे बतियाइ छी सेहो बतियेनाइ हमर बन्द भए जायत। तऽ हम सोचै छी भाय गरमायल रही तऽ ठीक रहत, तऽ हम अपन गरमके व्यवस्था केने रहै छी। ठीक ने? अहूँ सब गरमायल रहब। रौदा रहत तऽ छत पर जायब, आ नहि रौदा रहत तऽ हीटर लग बैठल रहब। जेना हम बैठल छी ने, देखै छियै, तेनाही अहूँ बैठल रहब। एतहि जे जे मोन हैत से करब। आ की कहै छै, घरोके काम केनाइ जरूरी छै, तऽ ओहो सब अपन करैत रहब। हीटर लग बैठल रहब तऽ ठीक रहत, गरमायल रहब। बड़ ठंडा छै। ठीक, नीकसँ रहब सब कोइ। Bye bye.